सटी सुधी सुधीर श्रद्धालु प्रबुद्ध मैथिल और मैथिलानी अपने तमाम आबाल वृद्ध के मिथिला टीवी में हार्दिक अभिनंदन अछि। अपने सब देख रहल छी मिथिला टीवी। निवेदन जे अपने अपना मोबाइल सँ मिथिला टीवी के यूट्यूब पर सब्सक्राइब कऽ लेल जाओ, अन्यथा बाट घाट कियो कतौ अपनों के कहि देत जे अपने के हम मिथिला टीवी पर देखने छी तँ अपने के पूछऽ नहि पड़त कतऽ। श्रीमान मिथिला के प्रवासी निवासी के आइ अपना अपन मुँहसँ अपने एकटा छोट परिचय पहिले दियौ जे लोक अपने के की नामसँ जनैए, कतऽ अपने के घर भेल, एकटा मैथिल के परिचय जे होइ छै से पहिले सबसँ पहिले दियौ। हमर घर, हमर नाम अछि नरेश झा। जी। हमर घर भेल कोटिया। अच्छा। मधुबनी डिस्ट्रिक्ट। जी। जे हम एहिठाम जल बोर्डमे नौकरी करै छलहुँ। जी। तऽ रिटायर केलहुँ 2018 31 जनवरीके। जी। हम डाबरी एक्सटेंशनमे रहै छी। अच्छा। आ ई दुर्गा पूजा जे शुरू भेल जी। तहिया जहियासँ हमसभ 18 वर्षसँ रही जी, जी। तहियासँ एखन तक एखन छी। जी, तऽ आइ 18 वर्षसँ दुर्गा पूजा करैत आइ रिटायर भऽ गेलियै, दुर्गा पूजा भए रहल ये, अपने रिटायर कऽ गेलियै, एकर खुशी आइ अपने कतेक भऽ रहल ये? एकर खुशी जे होइए एकर वर्णन नहि कयल जाय। जी। आ ई सोचै छी जे खुशी आओर बढ़ते रहै, बंद नहि होय। जी। धियो पुतो आबि के जोड़े आ बेसी से बेसी करे। जी। लेकिन जे बिहार लोक मंच के नाम छलै, जी। जे हमर ब्यूरोक्रेट सब जुड़ल छलथि, जी। ओ जेना हमसब राखि रहल छी ओहिना हुनका बच्चा सब सेहो जुड़ि कऽ आगू बढ़त। बिल्कुल। हमर इएह संदेश। बिल्कुल। तऽ आइ जे लोक के अगर संख्या के आधार पर पहिले अपने सब जखन 18 वर्ष में एहिठमन रहिए तऽ बहुत कम संस्था रहै, आइ जनसंख्या के आधार पर संस्था के संख्या सेहो कई गुणोत्तर संख्या बढ़ि गेल, तऽ एहिमे अपने के की लगैए कि जे ई एतेक संख्या बढ़ला पर, संस्था के संख्या बढ़ला पर जे अपने चाहि रहल छियै जे ओकरा गुणो ओकरामे गुणमे वृद्धि होइ, ओकर स्थायित्व रहै, से की रहि सकै छै या ओहिमे लगैए कि जे ई संस्थाके संख्या बढ़लासँ कतहु ने कतहु एकर विघटन भऽ रहल छै? देखियौ, संस्था बढ़लासँ विघटन ठीके भऽ रहल छै। जी। हम जहन आयल रही दिल्ली, मिथिला संघ एकटा रहै। जी। एकटा मिथिला संघ रहै। जी। जाहिमे विजय चंद्र झा छथि, जी। एकटा परिहारपुर के रहा, नाम हुनकर बिसरि रहल छै, जी। रेलवे कैंटीन के मैनेजर रहै। जी। ओ जोड़ने रहथिन भोगेंद्र झा, राजेंद्र प्रसाद यादव। जी। आ हमरा सबके रही फखरुद्दीन अली अहमद राष्ट्रपति रहे, ओहो आयल छलै। जी। जे ओ बड्ड नीक से चलै छै। जी। आ जहन विभिन्न तरहके जे मिथिला संघ भेलैया, जी। तऽ एक साल मनाइ छै, एक साल नहि मनाइ छै, एक जी। साल टूटै छै, एक साल होइ छै। बिल्कुल। हमरा सबके बिहार लोक मंच हँ। एखन 43 वर्षसँ लगातार चलै छै। बिल्कुल। हमरा सबके बिहार लोक मंचमे एहि तरहक कोनो दिक्कत नहि छै। जी। दोसर संस्था जखने हम जोड़बै जी। तऽ हमरो संस्था टूटि जायत। बिल्कुल। दुआरे हमसब बिहार लोक मंच रखने छियै। बिल्कुल। आ एकरा दोसर संस्थासँ नहि जोड़ै छियै। जी। हमसब जमीन लए नहि कोशिश केलियै कि हमरा सबके पाइए एतेक नहि अछि। जी। पाइ होइता जे जमीन लेब, मकान बनायब, जी। तहन हमरो सबके डिस्प्यूट भऽ सकै छलै। जी। ताहि दुआरे हमरा सब जेना चलै छी तेना माँ भगवती जी। सब दिन चलबैत रहै, जी। इएह हमसब कल्पना। तऽ आब अपने अंतिम सवाल के तौर पर बतबियौ जे अपने के एकर कतौ अपने के बुझाइए जरूरत छै जे सब संस्था के कोऑर्डिनेट कयल जाय? देखियौ, संस्था के कोऑर्डिनेट कयल जाय तखन जहन कि सब एक भऽ जाय तखन। जी। से हमरा नहि लगैया जे हम पूर्वांचल के लोक, हम मिथिला के लोक जी। एक भऽ सकै छी। जी। एकर मूल कारण की है? एकर मूल कारण की कहल जाय, मतलब दुष्भाव कहियौ, हम आप स्वार्थ कहियौ, डॉक्टर साहब लग हम किया बात आबै, जी। हमरे ने किया लोक बुझाय, जी। हम क्या हमर नेता किया नहि छै? जी, जी, जी। नेतो हमरा सबके बड़ हेल्प नहि केने छै। जी। जहन नेता के हमसब वोट देने छियनि, जी। सब केने छियनि। जी। महाबल मिश्रा ठाढ़ भेला, जी। 12 बजे राति के आयल छलथि। जी। हमसब आँखि मुनि के एखनो तक वोट देलियनि। जी। एखनो तक वोट देलियनि। जी। मगर ओ हमरा लग की केला से तऽ हमसब बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। ओ देखाई नहीं दऽ रहल ओ देखाई है। ओ देखाई नहीं दऽ रहल है। जनता नेता के वोट देलथि। आइ अगर मिथिला के तमाम मतदाता मोदिये जी के वोट देलथि तऽ मोदी जी मिथिला के की देलथि ई देखाई नहीं दऽ रहल नहीं, है। एकदम नहीं देखाई। ई कतौ नहीं देखाई दऽ कतौ रहल है नहीं। जे ओ की देलथि। ई सवाल बिल्कुल जायज रहि गेल, अखनो तक कायम रहि गेल जे मैथिल के के की देलक? दरभंगा महाराज अपन सर्वस्व त्याग कऽ देला। ओहिठाम हैदराबाद के निजाम लड़ाई लड़ल, जकर बदला में आइयो ओकरा ब्रिटेन गवर्नमेंट पैसा देबऽ लए करोड़ों रुपया तैयार छै। लेकिन दरभंगा महाराज अगर ओहिठाम अड़ितथि तऽ ओहो अड़ि सकै छलथि हेँ, लेकिन ओ त्याग केलथि। ओहि त्याग के बदला में मैथिल के की भेटल? तऽ ओकरा पलायन के शिकार। पलायन के शिकार। तऽ ओहि दृष्टिकोणसँ जे आइ नवयुवक जे शिक्षित भेला है, जे एहि बात के बुझलखिन हैं, संघर्ष केला है, हुनका मोनमे ई किएक नहि प्रेरणा होइ छनि जे हम सब यूनाइटेड होइ, सब संस्था बनब, सब अपन अपन काज करी, लेकिन एक मंच पर आबऽ के लेल हुनका की दिक्कत होइ छनि? एक मंच दोसर मंच के किया प्रतिद्वंदी मानै छथिन? जँ ई हमसब एक मंच पर आबि जाय, तऽ जेना आदित्य बाबू गवर्नर छलाह दिल्लीमे आ ओ रहला जतेक दिन, ओ एकटा डी डी ए के फाउंडेशन बनेलखिन। D D A जाहिमे ओहि समयमे एकटा एस के सिन्हा रहथि, नाम हम खजौलीके आ एकटा हरवल्लभ झा हमरा गामके रहथि, असिस्टेंट इंजीनियर। तऽ ओहिठाम एकैटा पोस्ट रहै, हुनकासँ भेंट कयल गेलनि तऽ ओ गवर्नर साहेब दूटा पोस्ट केलथि, ओकरा दुनूके नौकरी देलखिन। आ ओ दुनू व्यक्ति आइ डी डी ए के अंदर हजारों के, कम से कम दुनू गोटा मिलके 10,000 के नौकरी देलखिन। तऽ हुनकामे गुण छलनि जे हम मैथिल के सबके एक करी, एक होय, कोना विकास होय। आब केओ नहि हमर बाल या बच्चा एहि तरहक टाइम नहि दऽ रहल है, ई सोच रहल है जे हम विकास होय, हम मैथिल छी। आ मैथिल कहैके ओ डरि रहल अछि। झा नाम काटि रहल है। बिल्कुल बिल्कुल हमरा सबके गौरव लगैया जे हम सब झा छी। बिल्कुल बिल्कुल लिखै छियै झा। बिल्कुल बिल्कुल सही इएह बात। फर्क यऽ बच्चा के सबके। बिल्कुल नहि, एकदम नहि, नहि, नहि। बिल्कुल, लोक आब अपन झा, मिश्रा, ठाकुर के हटा कऽ अपन गोत्र जोड़ रहल छै। गोत्र अपन लगेनाइ उचित बुझै छथिन। चूँकि आन प्रांत में गोत्रे पर चलै छै, तऽ ई बात भेलैया, ई बदलाव भेलैया। चलू, अब एकटा अंतिम सवाल के तौर पर अपने बतबियौ जे की अपने के एहन कतौ दूर दृष्टि से बुझाइया जे मिथिला में फेर से रिवर्स माइग्रेशन भऽ सकै छै? जे लोक ओहिठमन से पलायन कऽ कऽ आबि गेलै, ओ मिथिला के विकास हेतै आ लोक ओहिठमन पुनः जाकऽ वापस बसतै? जँ हमर मैथिल सोच बदलता तऽ यूनाइट भऽ सकै छै। फेर दिल्लीसँ लोक एतेक विकास हेतै जे दिल्लीसँ लोक फेर बैक मिथिला नहि, जाय? से नहि। से तऽ हमरा होइए जे ततेक आब सुविधा परस्त भऽ गेलै बच्चा सब जे आब सब दिल्लीके फैसिलिटी छोड़ि कऽ ओसब नहि जाए नहि चाहैए आब नहि कतहु। एहि जेनरेशन मे जे 50 प्लस मे जेनरेशन मे लोक सब है, जी, जी। ओकरा बाद जे नेक्स्ट जेनरेशन आब अपना मिथिलांचल मे गांव घर जायत कि नहि जायत, सेहे आब बुझाइए जे तऽ असंभव है। सवाल एकटा उठैया सर कि ओहिठमन एजुकेशन के फैक्ट्री, ओहिठमन हेरिटेज के इंडस्ट्री के हब, ओहिठमन जे स्किल ये ओ हाईली डेवलप्ड स्किल, तकर बावजूद एहि समस्या के मार किएक ओतऽ सहैया? एहि दुआरे नहि भेल जे मिथिलांचलके एकटा बड़ा दुर्भाग्य रहलै जे एम्हर किछु 10-20 सालसँ ओकरा पॉलिटिकल प्रोटेक्शन मिथिलांचलमे किछु नहि भेटलै। मिथिलांचल एकदम जे छै से इग्नोर्ड रहल एम्हर लास्ट 2 इयर्स मे। पॉलिटिकल लीडरशिप के भी अभाव रहलै, कोनो ओकर रिप्रेजेंटेटिव नहि रहलै। किछु कास्ट पॉलिटिक्स बिहार मे एहन भेलै जे मैथिल मिथिला के बहुत ज्यादा ओकर इग्नोरेंस भेलै एक तरहसँ। जी जी ई सब कारण लऽ कऽ पूरा पूर्ण डेवलपमेंट भऽ नहि सकलै। जतेक इंस्टीट्यूशन सब छलै सब बेकार भऽ गेलै, ओकर से कोनो डेवलपमेंट नहि। इंजीनियरिंग कॉलेज सब जहाँ तहाँ, ओहिमे कहुना कऽ लड़का सब, इंफ्रास्ट्रक्चर ई सब किछु भेलै नहि। जेना बिहारमे तेना भेलै, खास कऽ मिथिलांचलमे आओर ज्यादा कम विकास भेलै। ताहि दुआरे आब बहुत दिक्कत है, केओ जाय नहि चाहैए, बिजली नहि कहैए जे ई रोड नहि, ई नहि, ओना किछु तऽ भेलैए एम्हर। आब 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 के समय लागि रहल है जे आब अपने सब जे एहि टाइमन से जे मैसेज जे छोड़बै, ओ मैसेज ओहि टाइमन आब मीडिया के माध्यमसँ कम्युनिकेशन के थ्रू जेतै, कम्युनिकेट हेतै। ओहिठमन के जनता एहि बात के बुझि नहि पबै छै। ओ मिथिला के रहनिहार पहिले नहि बुझि पबै छथि कि ओ मैथिल छथि। आइ अगर मधुबनी, दरभंगा, सहरसा उतरि कऽ अगर अपने रिक्शावला के कहै छियै मैथिलीमे, तऽ ओ अपनेके हिन्दीमे कहैए। आइ अगर गाममे अपने फोन लगबै छियै तऽ ओ अपनेके रिटर्न आंसर दैए जे रउआ जकरा के फोन लगेने बानी ओ व्यस्त बा। आइ महाराष्ट्रमे फोन करै छी तऽ मराठीमे उत्तर दैए, गुजरातमे फोन करै छी तऽ गुजरातीमे उत्तर दैए, मिथिलामे फोन करै छी तब अहाँके एहन की मजबूरी अइ जे भोजपुरीमे जवाब दैए? आइ ओहिठमनके जनता जागरूक किएक नहि भऽ रहल छथि? यदि नहि भऽ रहल छथि तऽ आइ अपने सब जे शिक्षित भेलियै, जे जागरूक छियै, ओ एहिठमनसँ मैसेज किएक नहि कन्वे करै छियै? ओ तऽ जाबे तक अहाँ एकटा पॉलिटिकल लीडरशिप नहि करब, जाबे तक पूरा ऑर्गेनाइज नहि हैब, एहिठाम जतेक काज छै सबके लेल एकटा पॉलिटिकल लीडर के जरूरत छै। बिल्कुल, हवा अगर रुख बदलती है तो पार्लियामेंट से पूछती है। ऑर्गेनाइज्ड हैब तहन अहूँके जे डिमांड हैत, आवाज हैत, से लोक सुनत। ओना एखन केओ सुनिए नहि रहल अइ। बिल्कुल, ई आवाज अपने के आइ स्पष्ट रूप से नेता सब नहि हेता। जे दरभंगा रीजन से जे अहाँके टेलीफोन नंबर अइ ओहिमे मैथिली मे बजै छै, जवाब दै छै। दोसर अखन जेना ई जे बीजेपी के जे एजुकेशन मिनिस्टर छथि जावड़ेकर, ओहो देलखिन हेँ जे सीबीएसई मे आब किछु मैथिली के स्थान भेटै। केजरीवाल सरकार के जे एजुकेशन मिनिस्टर अइ मनीष सिसोदिया, ओहो किछु बजैया। तऽ एहि दुआरे बजैया जे ओकरा सबके आब मैथिल के वोट के जरूरत भेलैया। तऽ से ताहि तरहसँ जे मिथिलाञ्चलके लोक सब ऑर्गेनाइज हैत तऽ जरूर किछु हेतै। कारण मिथिलाञ्चलमे इंटेलेक्चुअल लोकके कमी नहि छै। एहिठामका लोक पूरा दुनियामे अइ, बहुत पढ़ल लिखल अइ, बहुत बड़ा बड़ा डॉक्टर अइ, इंजीनियर अइ, I S I P S, लेकिन एकरा सबमे ऑर्गेनाइजेशनके बहुत कमी छै। बिल्कुल, नेतृत्वकर्ता के अभाव। हँ, नेतृत्व के तकर लास्ट फ्यू ईयर से तऽ आओर अभाव भऽ गेलै। केओ नेते नहि छै आब एकर सबके। बिल्कुल, thank you sir. हे प्रत्यक्षदर्शी, जँ अपनेके ई वीडियो नीक लागल तँ तत्क्षण सब्सक्राइब करू। मिथिला टीवी के संपर्क सूत्र अछि double nine seven one three six two five eight four. पता अछि W W W dot Mithila TV dot wordpress dot com.